नमस्कार मिथिलाञ्चल। तऽ आउ हमसब देखी अरहर दालिक पेड़। अरहर दालिक पेड़ जकरा मैथिलीमे, मिथिलाञ्चलमे आओर मैथिल भाषामे राहड़िके दालि कहल जाइए। तऽ ई जे पेड़ अछि एकर नाम छी राहड़ि दालिक पेड़। एखन ई बहुत सुन्दर जे छै से अपन रूप लेने यऽ, पीरे पीरे फूलसँ गाछके सुन्दरता आओर रौनकता जे छै से देखैमे बनि रहल यऽ। तऽ आउ हमसब देखी राहड़ि दालिक पेड़। आओर एहि पेड़ देखबैके मेन एकटा मकसद यऽ जे ओ अछि जलवायु परिवर्तन। आइ जे छै से हमरा सबके राहड़िके पेड़ जे छै से गाँवमे जे छै से बाध, गाँवके बाधमे नहर जे बनैए ओहिपर जे छै से एहि रूपमे देखल जा सकैए। एगो समय छल जखन हमरा सबके राहड़िके पेड़ जे छै से छोट मोट आड़िओपर अगर रोपि दै छलिए तऽ एहन स्थितिमे छल। तऽ हमर कहैके मेन मकसद यऽ जे अबैवला जे समय यऽ, अबैवला जे भविष्य यऽ गाँवके, देशके, राज्यके, ओ ई यऽ जे अपना सबके ई सुन्दर सुन्दर राहड़िके पेड़ जे यऽ ओ देखै लए नहि भेटत। राहड़िके दालि जे छै से खाइ लए नहि भेटत। खाइ लए भेटत ओहन दालि भेटत जे कृत्रिम रूपसँ बनायल दालि हेतै, ओ दालि हमरा सबके खाइ लए भेटत। तऽ एखन हमसब देख रहल छी चारू तरफ जे छै से दुनू नहरपर जे छै से एकदम लहलहाइत राहड़िके दालिक पेड़। राहड़ि दालिक पेड़ जे ही जे दालि जे छै से खाइमे सबसँ स्वादिष्ट आओर सबसँ सुन्दर होइ छै। प्रेशर कुकरमे बना लिअ, टमाटर दऽ दियौ, एकदम गरम गरम छौँका मारि दियौ, एकर जे खुशबू होइ छै ओ काबिले तारीफ होइ छै। फेर हम एखन जे कहै छलहुँ जे एगो समय छलै जे आड़िओपर खूब होइ छलै राहड़िके गाछ, तऽ अहाँसभ देख सकै छियै आइके डेटमे जलवायु परिवर्तनके वजहसँ दूर दूर तक अहाँके जे छै से पेड़ राहड़िके नजर नहि आबि रहल हैत। हँ, जाहिठाम आबि रहल यए ओहिठाम पेड़मे ओतेक शक्ति नहि छै, पेड़मे ओतेक जान नहि छै जे एहन पेड़ भऽ सकै जेहन पेड़ एहि नहरपर यए दुनू बगलसँ। तऽ जलवायु परिवर्तन जे छै से हमरा देशके लेल, हमरा समाजके लेल बहुत ही घातक अछि, पूरा दुनिआँके लेल घातक अछि। तऽ तैँ हमसभ जे छै से संकल्प ली जे कमसँ कम वृक्ष मित्र बनिकऽ, वृक्ष मित्र बनिकऽ अपन गाँवमे जे पेड़ मँगनीमे उगै छै ओहो पेड़ कमसँ कम गरमजरुआ जमीनपर, सरकारी जमीनपर लगा दिए ताकि लोकके लगातार ऑक्सीजन भेटै, नीक ऑक्सीजन भेटै आओर पूरा दुनिआँ जे छै से खुशनुमा माहौलमे फेरसँ लौट सकै। तऽ जलवायु परिवर्तनके असर नहि हेबऽ देबाक छै, ओहिके लेल हमसभ संकल्प ली आओर वृक्ष मित्र बनिकऽ जगह जगह वृक्ष लगाबी। जय मिथिला, जय मैथिली।